दर्शक वृंद नमस्कार। कोरोना विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। कोरोना के संक्रमण बढ़ैत गेल छै पछिला समय में। आब देखल जाय तऽ फेर प्रदेश सरकार होय, केंद्र सरकार होय, फेर तैयारी शुरू केलकैए से कोरोना के रोकथाम आ नियंत्रण केना कऽ करी। काल्हि प्रदेश दू के मुख्यमंत्री एकटा बैठक बजौने छलै। ओहि बैठकसँ एकटा निर्णय कयल गेलै कि प्रदेश दू में कमतीमे 500 बेडके आइसोलेशन वार्ड बनायल जाय। 4 महीनासँ तैयारी चलि रहल छै, लेकिन फेर आइसोलेशन बनाबऽके बात एलै। एहन किसिमके दूरदर्शिता जाहि हिसाबसँ देखाबऽके चाही से किया नहि देखाबऽ सकल। एकटा एहिमे ध्यान दिअवला बात इहो छै कि प्रदेश दू सरकार जे काल्हि निर्णय केलकैए ओहिमे एकटा शब्द जुड़ल गेल छै जे आइसोलेशनके अगाड़ीमे इलाज करऽवला आइसोलेशन जुड़ल गेल छै। मतलब एहिसँ ई बुझऽके चाही कि प्रदेश दू में जतेक भी आइसोलेशन वार्ड बनाओल गेल छै 2200 बेसी आइसोलेशन बेड छै, लेकिन सबमे इलाजके व्यवस्था नहि छै। जतऽ जतऽ हॉस्पिटल छै, जनकपुरके बात करी, वीरगंजके बात करी, राजविराजके बात करी, जतऽ मुख्य मुख्य अस्पताल छै ओतऽ मात्रे इलाज होइ छै, आओर ठाममे इलाज नहि होइ छै। या कही आओर ठामके आइसोलेशनके क्वारेंटाइन कहबै तैयो चलतै। आब इलाज सहितके आइसोलेशनके व्यवस्था करऽ जा रहल छै प्रदेश दू सरकार। आइसोलेशनके अवस्था केहन छै एहि विषयमे चर्चा करऽ जा रहल छी। आइ धनुषाके जो बात करी तऽ धनुषामे 2 ठाउँमे प्रदेश दू सरकार आइसोलेशनके व्यवस्था केने छै। ओना तऽ 3 ठाउँमे छै, जनकपुरमे सेहो छै। तऽ गङ्गलुई आ सफी 2 ठाउँमे, जनकपुर बाहेक गङ्गली आ सफीमे सेहो आइसोलेशनके व्यवस्था छै। ओतऽ 100 बेडके आइसोलेशन वार्ड बनाओल गेल छै। आइ गङ्गलीके सन्दर्भ जोड़ब कि गङ्गलीमे केहन व्यवस्था छै आइसोलेशन वार्डके। ओतऽ आइसोलेशनमे रहि रहल एक संक्रमित जुड़ल छै, अखन हुनकासँ बातचीत करब। तहिना ई आइसोलेशनके देखभाल करऽके लेल जे संयोजक छै संतोष कुमार ठाकुर, ओ जुड़ल छै। दुनू गोटेके स्वागत करै छी। धन्यवाद। शुरुआत गङ्गुलीमे एक गोटे संक्रमित छै, हुनकासँ करऽ चाहब कि आइसोलेशन वार्डमे अपने छियै, की छै व्यवस्था, केहन व्यवस्था छै? उपराग तऽ बहुत किसिमसँ आबि रहल छै, तऽ ओतुके अवस्था केहन छै गङ्गुलीमे? जी नहीं, एहिके लागि तऽ सबसँ पहिले अहाँके धन्यवाद देबे चाहै छी कि हमरा एगो ई शब्द बोलैके मौका देलियै अपने। और यहाँ के आइसोलेशन के अवस्था देखिए के बारे में सुने चाहै छी तऽ यहाँ के साधन स्रोत पर्याप्त मात्रा में छै। बुझल गेलै सर? जी। साधन स्रोत पर्याप्त मात्रा में छै, लेकिन साधन स्रोत के जेहन जे तरह से यूटिलाइज होबऽ के चाही, जे तरह से उ यूटिलाइज न भए रहल छै। दोसर पक्ष अब सर सफाई के बारे में चलबै तऽ सर सफाई में भी साधन स्रोत छै, लेकिन उ सर सफाई जहाँ टॉयलेट करै छै आदमी, जहाँ मुंह पखारै छै, जे साधन स्रोत के सर सफाई के अभाव छै। की तेसरो पक्ष खाना कहबै तऽ ओवरऑल में ठीके छै, पर्याप्त मात्रा में छै। आब जनसंख्या ज्यादा छै, वहाँ हम की कहू अपने के। ओवरऑल में खाली व्यवस्थापक के पक्ष में कमी कमजोरी है, बाकी बात ठीक छै। जी। कते गोटे छियै ओहि जे अखन आइसोलेशन वार्ड में टोटल? जी लगभग 90 से ज्यादा से कम नहीं होते यहाँ। आ अपने 90 से लेके 100 जना। अपने कहिया एलियै? जी जी, हम काल्हि खुना एलियै, काल्हि खुना 6 बजे। जी जी। तऽ अपने के कहनाम ई भेलै कि धनुषा के गंगुली के व्यवस्थापन के बात करी तऽ ओवरऑल ठीक छै, लेकिन व्यवस्थापन में जाहि हिसाबसँ सर सफाई के बात करी, नहि रेख देख ओहि हिसाबसँ नहि भऽ रहल छै, से अपने कहि रहल छियै। साधन छै लेकिन ओकरा केना कऽ जे जी साधन स्रोत के अभाव नहि छै, लेकिन ओकर व्यवस्थापक के पक्ष के कमजोरी होला के चलते प्रभावकारी उपयोग नहि भए रहल छै, की से बात छै। जी। संतोष जी, जेनाकि ओ कहि रहल छथि कि साधन स्रोत छै, पर्याप्त छै, धनुषाके गङ्गुलीके बात करी तऽ आन ठामके तुलनामे नीक छै, से हुनकर प्रत्यक्ष अनुभव रहलै। लेकिन जाहि हिसाबसँ व्यवस्थापन होबऽके चाही, या कहीं टॉयलेट यूज केलाके बाद ओकरा सफा के करतै, सफा करऽवला आदमी नहि छै, तऽ एहन किसिमके समस्या सब देखल जा रहल छै। की कहबै अपनेमे? देखल जाय है ना, अपने के ओ जे 3 टा शिफ्ट में अपने के स्वीपर है, डॉक्टर साहब है, स्वास्थ्यकर्मी सब है। हम सब डेली के पीपी लगा के स्वीपर सबके भितरी पठबै छियै और हरेक टॉयलेट में अपने के हार्पिक आ फेनिल के व्यवस्था कऽ देने छियै। इवन अपने के ओडोनिल भी देने छियै, हैंड वाश भी देने छियै। ताहिके बाद अपने के हरेक पेशेंट के एगो हाफ पैंट भेज देने छियै। महिला सबके लागी अपने के यूएनएफपीए के सहयोग में डिग्निटी किट देने छियै। अब सर सफाई के व्यवस्था अपने के डेली भऽ रहल है ना, ओहिमे कोनो कमी नहि। तथापि अपने के आप भरि दिन तऽ न होइ छै ना, हमसब सर सफाई करा के अपने के सैनिटाइज भी करबै छियै। तथापि अपने के कोनो पेशेंट के स्पेशल चाही तऽ ओहिके लागि अपने के हमसब हार्पिक आ फिनाइल भी राखि देने छियै टॉयलेट में, है ना। ओहि हिसाब से अपने के सब सफा करै छथिन। आब कनि मनी काम के दौरियान दौरियान में है ना होत कोनो कमी कमजोरी, ई नहि पता हमरा। ओवरऑल अपने के सर सफाई ठीके ठाक लगे हमरा। जी, तऽ मला सर सफाई के लेल ओहि जे तोकि देने छै किछु व्यक्ति के जिनकर काम छै। एकदम तोकले अपने के नेपाल सरकार, प्रदेश सरकार अपने अपने के स्वीपर के व्यवस्था है। अपने के स्वीपर डेली जाइ छै, पीपी लगा के ओकरा फिनाइल देल जाइ छै, अपने के हार्पिक देल जाइ छै, ब्रश रहै छै ओकरा पास, झाड़ू, अपन साफ सफाई के सम्पूर्ण सामग्री हुनका पास में रहै छै। अपने जेना आइसोलेशनमे छियै तऽ आइसोलेशन वार्डके जेना अपने कहलियै जे सर सफाइ जे नीकसँ नहि होइ छै से अपने कहि रहल छियै। तऽ जेना अपने काल्हि एलियै ने आइसोलेशन वार्डमे, तऽ काल्हि एलियै तऽ काल्हिके बाद अखन तकमे कए बेर ओ जे सर सफाइ कयल गेलै? ओहि जे अबै छै कि नहि, स्वीपर सब आबै छै कि नहि सफा करऽ ला? केहन पोलियै अपने? जी जी नहीं, हम काल खुना अयली सर, बुझल गेलै। यहाँ जे रूम में रूमे खोजे में आधा घंटा लगलै, कहाँ जाउ, की करू, अस्त व्यस्त। एगो रूम रहै, ओहि रूम में अयली तऽ पूरे फोहर रहे लागल, है ना, फोहर रहे लागल, फोहर रहे लागल। तऽ हमरो एगो कासर रहे, कासर के भी उ लागल छै, उ बेचारे पूरे साफ उफ कैलन, है ना। रात केहनो गुजारली अपने सब कुछ अपन साधन स्रोत, मच्छर जाली तथा जाली पूरे। कहला कि हम प्रादेशिक हॉस्पिटल में छली आइसोलेशन में, वहाँ कुछो के व्यवस्था नहीं होवा के कारण से यहाँ हम सभे कुछ अपने कीन के, अपने साधन स्रोत, झर बरनी से लेके झाड़ू तक अपने सब कुछ। यहाँ आला के बाद हम पूरे के सर सफाई कैली। सर सफाई कैला के बाद आई मतलब सब चीज अपने लऽ के एलियै अपने जी, जेना अपने जी जी, सब सब कुछ चीज अपने लऽ के एलियै। जी सर, कहलन एगो बात थपे चाहे छी सर। कहलन कि हाफ पैंट और भेस्ट के व्यवस्था छै, लेकिन हम हमनी सब 3 आदमी एली, लेकिन हाफ पैंट भेस्ट नहीं मिलक अभी तक। गुनासो साबुन मिलक, साबुन मिलक, ब्रश मिलक, एगो मास्क मिलक। एहि के अलावा हमनी सबके अभी खाना मिलक, दू छाक नाश्ता मिलक, चाय मिलक। नहीं कहली, खाना में कोई प्रॉब्लम नहीं छै। यहाँ साधन स्रोत के कमी नहीं छै, ओकर व्यवस्थित उपयोग नहीं छै। कि यहाँ सर कहलन कि हम चीज तोक देले, तोकले से नहीं भेटे, उ व्यक्ति सबके परिचालन अच्छा तरह तरह से परिचालन करे पड़ले की। मतलब ओ अब स्वीपर सब सर कहलन नहि कि आबि रहल, सर सफाई करऽ वाला व्यक्ति सब नहि आबि रहल छै से अपने कहि रहल? नहीं, एक बेर आई सवेरे अयली, बोलैली तऽ अयली, उ साफ कलकै। साफ कला के बाद भीतर तऽ साफ नहीं कलके, बाहर साफ कलके, टॉयलेटो शायद साफ कलके कि नहीं कलके से हम नहीं देखलिए सर। लेकिन आई बोलैली तऽ अयली। संतोषे सर के हम फोन कैले छलियै, सर एना एना समस्या है सर। सर अपने आके हमरा समझलकै कि सर जाइ छै, व्यवस्थापन अच्छा से हेतै। काल कोनो कोनो बेरामी रही, एहिमे बेरामी के चलते फोहर भए गेलै, बिहान साफ कऽ देतै। तऽ हम तऽ राते रही साफ कऽ देले ओकरा। अयला के बाद रही बाहर धऽ देले तऽ कचरा सब आइ फेकलकै से बात छै, लेकिन खाली एकटा बात अपने जे एकटा बात अपने ई कहलियै कि सब चीज हम अपने लऽ के एलियै घरसँ से कहलियै ने, तऽ ओहि जे की की व्यवस्था छै, 1 2 3 कहल जाय तऽ की की छै? ओहि जे खाटके व्यवस्था छै, झूलके व्यवस्था छै, आओर की की छै? है जी नहि, झूल के व्यवस्था छै यहाँ अहाँके, डनलप के व्यवस्था छै, खाट के व्यवस्था है, लेकिन अभी तन्ना छै खाट कि नहि पर्याप्त से बात तन्ना छै कि नहि? तन्ना बिछाव छै जे तन्ना छै। ई साधन स्रोत के नहि कहली, कोनो कमी नहि। तन्ना छै, डनलप छै, मतलब ई चीज ओढ़े वाला चीज छै, लेकिन अपने खुद सेहो लऽ के एलियै से अपने कहि रहल छी। जी जी, हम अपने खुद बेड, बेड शीट और ई जे सूती छी डनलप, डनलप तऽ इहे के छै, लेकिन तन्ना हमरे है। तन्ना सब डनलप बाहर सब कुछ हमरा अपने छै, लेकिन साधन स्रोत दोसर रूम में देखे छियै सर सब देने छ, सब कुछ के व्यवस्था छै, गरम पानी करे वाला, ओ कथी कहै छै कि बाल्टीन। डस्टबिन सब कुछ के व्यवस्था छै, लेकिन हम अपने लैली कहला कि वहाँ नहीं रहे तो हम यहाँ अपने किन किन के लैली। हम कहली जाबे करै छी वहाँ संतोष जी, उपयोग करब। संतोष जी, हुनकर उपराग तऽ सुनने होबै, की कहबै अपने? हाँ, एकदम सुनली अपने के सर। सबसे पहिलका बात, अभी अपने के पेशेंट 90 को कहलखिन, अभी 49 को पेशेंट मात्र है और में 100 आदमी बराबर के अपने के मैट्रेस, तकिया, तन्ना है ना, सब कुछ बेडो राखल गेल अपने के। पेशेंट सब की करी सकने, पॉजिटिव पेशेंट छथिन है ना, बेसी ओवर डोर न करै छै, जे चलते पानी पी के बोतल ओहिठाम बिन देलक अहाँके। खाना जे हमसब दै छी ने कंटेनर में, ओ खाना खा लेलन है ना। आ जिनका काल्हि साँझ में आबे केलन अहाँके साथी है, हिनका से गप भेल रहे, भोरो में हिनका अपना गप भेलक है ना। हिनका हम कहलियै कोनो समस्या आबत तऽ सर ठीक है, एहि रूम में रहै छी और रूम में दोसर पेशेंट के ना पठायल जेतै से हमरा ठीक है, कोनो दिक्कत ना होब। हम ई कहल अपने के है ना, हम अपने से गप सप के लिए हम लगभग 11 बजे सुबह में कहली कोनो सर्च भाई ना सब कुछ ठीक है सर है ना, हमरा कोनो दिक्कत ना बस कहै छलखिन है ना। तो एहिमे अपने के पेशेंट सब भी की करै छै, अपने के जे फर सब होइ छै ओकरा अपने के डस्टबिन में राखि दे, कहाँ डिस्पोज कर कहाँ डिस्पोज कर दे, ओ नहि करबै अपने के जतराबी बनि गेला से अपने के भी समस्या होइ छै। लेकिन स्वीपर वो बोलेथिन तैयो भीतरे जतै, न बोलथिन तैयो भीतर जाही, उनका उनका सफा करी के है, सैनिटाइज करी के है। और हम हरेक साथी सबके कहने छी अपने के कि किनको कोनो समस्या हो हमरा एनी टाइम कहू, ओहिठाम अपने के आर्मी रहै छै, डॉक्टर के टीम रहै छै, हम सब रहै छी, जे सेवा सुविधा जे सहयोग भऽ सकैए से इमीडिएट होतै, एहिमे कोनो तकलीफ के बात नहि। जी, संक्रमित हुनका से पूछऽ चाहबै जे डॉक्टर सबके व्यवस्था जेना छै से ओ कहि रहल छथि, तऽ डॉक्टर सब अपने सब लग कए बेर एलै भेटघाट करऽ, की छै अपने के अवस्था से बुझला अखन तक? जी, हम तऽ काल्हि पुनः 6 बजे वहाँ जनकपुर प्रादेशिक अस्पताल के आइसोलेशन में से अयली। वहाँ हमरा ठीक कह के कि अपने सबके कोनो अथी नहीं है, सिम्टम सब नहीं देखा रहा है, अपने सब ठीक छी, जाँच फाँच कहलकै। वहाँ कहलकै कि अपने गांगोली जाओ, गांगोली में नीक व्यवस्था छै, उहें रहब अपने, यहाँ संक्रमण सब अबै है बेसी, वाइटल वाइटल सब यहाँ अपना ही सबके डर है, तो हम सब चलैली यहाँ। लेकिन सर कहलन कि डॉक्टर सब अबै छै, लेकिन हमरा तक अभी तक एगो डॉक्टर नहीं एलियै अभी तक। एना है, एना है अपने के काल्हि थाना हम सब 3 टा पेशेंट के रेफर के लिए ओहिठाम से है ना। जी जी, जी तो हम आगू में गेले। भरि दिन में अपने के उनका 2 बारी 3 बारी प्रेशर दै छलियै स्वास्थ्यकर्मी सब बेसी। ओहिठाम अपने के 99% अपने के एसिम्टोमेटिक है, सिम्टम न है। मोबाइल से बात होइ छै अपने, जब ये कंप्लेन करबै हमरा सिम्टम देखा पड़ैया, कोनो सब शिकायत है, इमीडिएट जेथिन डॉक्टर साहब अपने के। मतलब अपने कहि रहल छी कि अपने कंप्लेन करबै इमीडिएट जतै अपने के। लक्षण सहित के कोनो संक्रमित भेला पर या कोनो समस्या भेला पर तखन डॉक्टर के खोजल गेला पर डॉक्टर आबै छै, से अपने कहि रहल छी। अपने सर काल्हि ई सब जे गाड़ी पेलथिन ना एम्बुलेंस पर, ओहि पर अपने के हम सब काल्हि रेफर केलिए अपने के प्रादेशिक अस्पताल में। उनका सबके सिम्टम छलिए, उनका सब वहाँ रेफर केलिए हम सब। हुनका बुझऽ चाहै छियै जे अपने जे एलियै आइसोलेशन वार्ड में आ अपने के जे संक्रमण छै, ई संक्रमण केहन किसिम के छै, लक्षण सहित वाला छै कि बिना सहित के, बिना लक्षण के छै? जी, हमरा कोई लक्षण वहाँ प्रादेशिक हॉस्पिटल में कहलन कि तपाईँ तीनैजनामा कुनै लक्षण हेरिरहेको छैन हैन। मा त्यहाँ पनि बीपी र के भन्छ त्यो थर्मामिटरले जाँच्नुहुन्थ्यो उहाँले, मात्रै कि तर त्यो तलमाथि न बुखार भयो न बीपी भयो, त्यो कारणले तपाईँ मतलब अहाँमे कोनो किसिमके लक्षण नै छै? जी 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 जी, कोनो किसिमके लक्षण नै छै? जी नै छै। जी, संतोष जी कहि रहल छै कि लक्षण अगर देखल गेला पर, ओहन अवस्था एला पर डॉक्टर पहुँचै छै। संतोष सर हमरा कहलन कि यदि ओहन कोनो समस्या भेटै तऽ अपने हमरा फोन करब, इमीडिएट डॉक्टर के पठाबी, से बात कहले छथुन, से बात छै। संतोष जी, अपने से इहो बुझऽ चाहब कि ई जे मैनेज कऽ रहल छियै, सफीमे सेहो छै, गंगुलीमे सेहो छै, तऽ अहाँ सब खुद संतुष्ट छियै जाहि हिसाबसँ मैनेजके काज भऽ रहल छै, जाहि हिसाबसँ आइसोलेशनके व्यवस्थापन अहाँ सब केने छियै, अहाँ सब खुद संतुष्ट छियै कि ओहिमे आओर सुधार करऽ पड़तै, ओहिके लेल की की प्रयास भऽ रहल छै? एना अपने के अभी नया किसिम के पहिले नहीं छलियै अपने के क्वारेंटाइन आइसोलेशन, नया डिजीज है ना, नया व्यवस्थापन है ना, बहुत कुछ अपने के सीखे के मौका भी मिल रहा है, लोग सीखे रहा है। तथापि अपने के अभी जे लेवल अपने के देश के है ना और देश सबके भी ओहि अनुसार के अपने के 100% संतोष तऽ नहिये, संतुष्ट नहिये छियै ना। तथापि अपने के हमरा सबके जे मेन अपने के खान पीन के व्यवस्थापन, रहे के व्यवस्थापन है ना, चाहे एवन बिल्डिंग के व्यवस्थापन भी अपने के नीके है ना। संतुष्ट के बात कहबै तऽ 100% एकटा उपराग इहो अबैत रहै छै ने क्वारेंटाइन में, जे क्वारेंटाइन में जे स्वास्थ्यकर्मी सब रहै छै, जे कर्मचारी सब रहै छै, जे देखभाल करै छै या आइसोलेशन में जे सब रहै छै, हुनका सबके सेहो उपराग रहै छै कि हमरा सबके पीपी के बंदोबस्त नहि भेल, मास्क के नहि भेलै, पंजा नहि भेलै। जब हुनके सब वाला नहि छै तऽ केना इलाज करतै? जे अजय सर है ना, अपने के प्रदेश सरकार समाज विकास मंत्रालय आपूर्ति व्यवस्थापन केंद्र के तरफ से अपने के हमरा सबके जते भी सामान मंगली है ना, ओहि कोनो सामान में कमी न कलकै। जहिया से अपने के हम चैत के 14 गते से काम कर रहल छी, जहिया गौरी में अपने के क्वारेंटाइन रहे ओहि टाइम से अपने के काम कर रहल छी, तहिया से अभी तक ल है ना कोनो स्वास्थ्य सामग्री के कमी न कलकै। चाहे पीपी हुए, चाहे थर्मल गन हुए, चाहे ग्लव्स हुए, चाहे मास्क हुए, N95 mask हुए, जेकरा जे जरूरी है से अपने के प्रबंध करै छै। और खान पियन के भी अपने के संपूर्ण के व्यवस्थापन अपने के प्रदेश सरकार मंत्रालय करवा रहल है। खाना में भी अपने के हम लोग सुबह में अंडा दै छियै, बादाम चना दै छियै है ना, के बाद दूध दै छियै, बिस्कुट दै छियै। फिर अपने के 10:30 से 11 के बीच में हम सब फिर दाल भात तरकारी कंटेनर में पैक करके दै छियै। फिर बेरिया में हम सब अपने के चाय बिस्कुट दै छियै, आ फिर रात में अपने के हम सब 7:30 8 बजे में खाना दै छियै। अपने के ई सब अपने के उपलब्ध करा रहल है ना। अपने संतुष्ट छियै जे खाना जे हिसाब से आबि रहल छै तऽ अपने संतुष्ट छियै? खाना खेने होबै, केहन खाना दऽ रहल छै? खाना तऽ अपने के दिन में कभी काल हमहूँ उठन खाइ छी अपने गौली में। हमहूँ मॉर्निंग में गेली अपने के है ना, हमारा सफियो जाय पड़ै छै। अगर मॉर्निंग में उठन गेली तऽ खाना हम उठन खाइ छियै, खाना ठीके रहै छै। आब घर में अपने के संक्रमित व्यक्ति से एकर जवाब लेबऽ चाहै छी। जी जी, हुनका से जवाब लिअ चाहै छी। अपने केना लगे खाना वजह केहन छै, कए बेर खाना दै छै? जेना संतोष जी जी नहीं, जे संतोष सर कहल ना उ बमोजी खाना मिली है नहीं मिली से बात नहीं। कहलक कि सवेरे खाजा मिली है, चना मिली है, अंडा मिली है, दूध मिली, राइट बात है। फिर वो खाना मिली है 10-11 बजे, फिर वो चाय बिस्कुट मिली है, फिर 7:30 8 बजे खाना फिर मिली। खाना के पक्ष में हम अपने के नहीं कहै छी, हमर खाली शिकायत छै सर से एगो सकारात्मक सकारात्मक शिकायत कि अपने यहाँ जे ई जे बेड सब है, जे तन्ना सब है, जे कोनो बेरामी ओहि पर सुत के गेलै, मानल जाय जे वाइटल बेरामी छै, ओहि पर हम अयली फेर हम सुतबै तऽ हमहूँ वाइटल हो जेबै ना। तऽ ई जे तन्ना है, बेड सीट है, एकरा सर सफाई करे के दायित्व किनका पर है? जी संतोष जी जी, एकर दायित्व तऽ अपने सब पर छै ने, मतलब कोई गेलै ओहिसँ सर सफाई तऽ करऽ पड़तै, तन्ना के सर सफाई। हाँ हाँ सही बात। नहीं हम सब जनरली अपने के सैनिटाइज करा दै छियै है ना। आ ई ताई में तऽ कमी कमजोरी देखल जा रहल छै ने। जी हाँ, तन्ना के सफाई है ना, हमें सब बेहतरी पॉजिटिव रहे छै। अपने के कते आदमी अपने सफा कर लेलक है ना, आ तक बाद अपने जाय से गाड़ी सफा करके गेल अपने के। हम अपने के रोकऽ चाहब जी, अपने के रोकऽ चाहब कि अहाँ सब ओहन किसी के मापदंड बनेने छियै कि नहि बनौने छियै? जेनाकि भऽ सकै, जेना अपने एकटा बात कहलियै कि अपने सेहो सफा कऽ सकै छै, तऽ ई कऽ सकै छै वाला बात भऽ गेलै कि एकटा तऽ तोकि दिअ पड़लै कि अहाँके अपने ई काज कऽ दिअ पड़त, एते ई की काज हम करबै, तऽ ताहि किसिमके तोकि सकै छलियै। अगर संक्रमितके अपने करऽ पड़ैत होइ तऽ मानि लियौ ककरो काल्हि जायके छै डिस्चार्ज भऽ कऽ, तऽ आइ अहाँके सब सामान धो धा कऽ राखि दिअ से कहि कऽ कहऽ पड़लै, या अहाँ सबके अपन नेतृत्वमे धोअ पड़लै, से तऽ एकटा क्लियर कऽ दिअ पड़लै ने कि ई काज एकरा करऽके छै। एतबे बात नहि, जब टॉयलेट जायके छै तऽ टॉयलेट गेला पर अपने प्रत्येक बेर सर सफाइ करू सेहो निर्देशन भऽ सकै छै कि अहाँ सब करा देबै से भऽ सकै छै कि। तऽ एकटा तऽ क्लियर मापदंड होअके चाही, आ से ओहि जगह संक्रमित सबके सेहो पता होअके चाही कि ई मापदंड तोकल गेल छै। जी जी जी, तऽ एहिमे किया त्रुटि? सही बात। हाँ, एहिमे अपने के एना है ना अजय जी, ये अपने के शुरू में केना रहे अपने के पेशेंट के सब सफा करके जाए है ना। जब वाते जे केस के लोड ज्यादा भेलै अपने के है ना, तऽ कुछ पेशेंट सफा करके जाए छै, जे नहीं गेल अपने के स्वीपर के मार्फत से हम सब सैनिटाइज करा दै छियै अपने के, ओहि तन्ना के है ना, तकिया सबके। और जहाँ तक कहलिए कि प्रत्येक पेशेंट गेला के बाद ओकरा धोबी से अथवा ओकरा साबुन पानी से, तऽ उहे कहि रहल छी, केकर कर्तव्य छै, नहि कोन काज केकर छै, तऽ से तऽ क्लियर कऽ दिअ पड़लै ने कि ई अहाँके काज है, ई हमर काज है, नहि से तऽ क्लियर कऽ दिअ पड़तै। अगर ई बात क्लियर रहितै तऽ ओ समस्या नहि हेतियै। हाँ, ई केना क्लियर करे पड़तै? क्लियर का ठीक है, क्लियर और केना क्लियर करे पड़तै? क्लियरे छलै कि और क्लियर करे पड़तै केना एकरा? आब अंध अंध सेहो चलि आयल छियै संक्रमित व्यक्ति, हुनका पूछऽ चाहबै जे अपने के की लगे एहिमे, जेनाकि सुधार के बात सब तऽ अपने करबे के लिए, विभिन्न ठाम में तऽ बहुत किसिम के उपराग सब अबै छै, जेना जनकपुर के बात केलिए तऽ बहुत समस्या सब छै आइसोलेशन वार्ड में, खाय पिए में हरेक किसिम के समस्या सबके उपराग तऽ आबि रहल छै। तऽ तुलनात्मक रूपे एहि जे ठीक छै से अपने कहि रहल छी, और की की सुधार कऽ दिअ पड़लै, जेना टॉयलेट बाथरूम प्रयोग के बात भऽ सकै छै? जी जी जी, जेनाकि यहाँ सुधार करे वाला पक्ष में चलू, जेनाकि वहाँ सब कुछ, जेनाकि जनकपुर आइसोलेशन से बढ़िया खाना चाहिए यहाँ, राइट बात है। मेन बात है कि सर सफाई और जे यहाँ के जे सामाजिक दूरी छै ना, सामाजिक दूरी जे धारा में जाइए, धारा खोलले छोड़ दे, मानू कि उ तो चेतना के भाव छै, चेतना कोनो हाँ जे टॉयलेट छै सर यहाँ के दूगो जे हमरा पक्ष के जो जे संतोष सर जनी छथि, जे हम जहाँ बैठी छी ओहि के साइड में जे टॉयलेट है, टॉयलेट में दुनू अथी नहीं छै कि ओहिमे धरे नहीं छै कि एनी टाइम पानी चुई छै तऽ पानी रहबे न करी, जब ये लाइन कटल तऽ पानी खत्म हो जाए की सर। सबसे पहिले ओकरा सर के हम सलाह दै छी कि उनका ठीक करवा देल जाए, पहिलो बात। और जे समाज जे सब रहै छै तिनका सबके जनचेतना जगाबी हुनका सब में सेहो ने कि जी जी सामाजिक दूरी काम करे के जाइ छथि तऽ अपने कि हमर संपत्ति है, हम यूज करै छी, फेर दोसर हेतै जेना कऽ के अपना अपने हमर संपत्ति है, हम ठीक से करबै, हम पानी जोगेबै तऽ हमरे यूज करे पड़तै। जे तरह के एहिमे अब चेतना जगेतै कोन, ओ चेतना ओ संक्रमण आदमी तऽ निमन आदमी नहीं हेतै, हम बुझै छियै, पर भी अब की करबै ओवरऑल में तऽ ठीके छै, लेकिन ये संतोष जी, संतोष जी हुनकर ये रहल है कि सर सफाई कऽ दियौ, जे चीज छै ओकरा नीक से कऽ दियौ, एहिमे ध्यान दऽ दियौ, से अपने के एकदम है ना। अपने से ई बुझऽ चाहब सब है ना जी, अपने से ई बुझऽ चाहब कि जेनाकि प्रदेश सरकार काल्हि एकटा निर्णय केलकै ने जे 500 बेड के आइसोलेशन वार्ड बनायल जेतै इलाज सहित, तऽ एहिके मतलब तऽ ई भेलै कि अहाँ सब ओहि तऽ इलाज नहि करै छियै, तऽ वास्तवमे ओहि जे करै की छी, तऽ एकटा तऽ भेलै क्वारेंटाइन, एकटा भेलै आइसोलेशन, तऽ किछु परिभाषा तऽ फरक होबऽके चाही ने। ओहि जे अहाँ सब करै छी वास्तवमे की, तब पेशेंटके इलाज अगर नहि होइ छै तऽ होइ छै की ओहि जे? तत्काल हमसब अपने के जे पेशेंट में सिम्टम नहीं रहे छै उनका सबके हम रखे छियै, रेगुलर रेख देख करै छियै, टेलीफोन कॉन्टेक्ट में रहे, मतलब इलाज वाला ओहन चीज सब नहीं होइ छै से अपने कहि रहल छी। जेना गंगलू में कोनो पेशेंट के इलाज नहीं होते और किनको में अगर लक्षण देखेले तऽ हुनका सबके तुरंत रेफर कऽ देल जाइ छै, एना बुझल जाय? सपही में और गंगुली में जते भी अपने एखन पेशेंट रहे छै ओहिमे से अपने के मैक्सिमम मोर देन 90% अपने के एसिम्टोमेटिक रहे छै, और जिनका सिम्टम देखा पड़ै छै हमसब रेगुलर मोनिटरिंग करैत रहै छियै, स्वास्थ्यकर्मी डॉक्टर सब उनका ट्रीटमेंट भी कैली, दवाई भी देली। जब अपने के ओकरा फर्दर ट्रीटमेंट के आवश्यकता पड़ै छै तऽ हमसब जे एहिठाम उपलब्ध न है तऽ हमसब इमीडिएट ओहन पेशेंट के अपने के प्रादेशिक अस्पताल कोविड-19 अस्पताल में हमसब रेफर कर दै छियै जी। और जेना ट्रीटमेंट अपने सब कहली करै छियै तऽ ओहिमे की सब मतलब दवाई सब दै छियै, केना छै? ओहिमे अपने के हमसब वाइटल साइन है ना, टेम्परेचर, ब्लड प्रेशर है ना, रेस्पिरेशन, ई सब अपने के देखै छियै पेशेंट के। और जिनका समस्या भेल, जिनको फीवर आयल अथवा खोखी भेल अथवा कहियो काल अपने के किनको घाव रहै छै भेल अहाँके है ना, और समस्या भी है, कोविड बाहर के भी समस्या है, हम सब ट्रीटमेंट करै छियै। अपने के जे आइसोलेशन में छलथि मित्र उमित्र जे कहलखिन ना कुछ फीडबैक सब ठीक है, उनको फीडबैक लागि हम धन्यवाद दै छियै, और उनको फीडबैक जे रियल फीडबैक है ओहि पर हम सब काल्हि से अपने के अभिये से बल्कि हम सब एहि पर लाइक के सुधार करे के लागि हम सब दुनू गोटे के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि संतोष कुमार ठाकुर, धनुषा के गंगुली आइसोलेशन के इंचार्ज, तहिना ओ सफी के इंचार्ज सेहो छै, सफीमे जे आइसोलेशन वार्ड छै तकर इंचार्ज सेहो छै, हुनकासँ बातचीत करै छलियै। ताहिके बाद सङ्ग सङ्गे जुड़ल छलथि एक गोटे संक्रमित जे अखन गंगुली मे रहल आइसोलेशन वार्डमे छथि, हुनकासँ बातचीत करै छलियै जे हुनकर उपराग ई रहै कि व्यवस्था छै, आन ठामसँ किछु नीक व्यवस्था छै, लेकिन सामान सब छै, लेकिन जे ओकर व्यवस्थापन नीकसँ करऽके चाही, सर सफाइके बात भऽ सकै छै, ई सबमे त्रुटि देखल गेलैए, एहिमे सुधार करऽ पड़तै, से उपराग छै मुख्य कऽ कऽ ओहिके। आ ओतुका इंचार्ज संतोष जी कहलकै जे एहिपर ध्यान देबै, से हुनकर कथन रहलै। बेस तऽ नमस्कार।